झूना लाल जी। हाँ। चाय बेच रहे हैं? चाय बेच नहीं रहे हैं, खरीद लिए हैं। खरीद लिए हैं? हाँ। अच्छा, आइयो गांव के चाय में आ एतुका चाय में कते के अंतर छै? एक एक तो पर बहुत के फर्क छै। बहुत के? हाँ, गाँव में मिले छै 10 रुपये, एतऽ मिले छै तो 60 रुपये पड़ै छै चाय। झूना लाल जी जे छै से चेक रहल छथिन चना जोड़ गरम। केहन लागल झूना लाल जी चना जोड़ गरम? बढ़िया लगलै चना जोड़ गरम। बहुत टेस्टी छै। बहुत टेस्टी। हाँ, हाँ, हाँ। देख लियो ई हाँ, हाँ। कते टेस्टी एकदम चना जोड़ गरम बनबै छै। हमरा बहुते दिनसँ शौक छलै वैष्णो देवी जाऊँ, हमरा मौके नहि मिलै छलै एहन। एकाएक हमरा मौका मिल गेलै सरके साथे, सरेके साथे अखन हम जा रहल छी वैष्णो देवी। झूना लाल जी जे छै से आइ तक कहियो नहि गेल छलखिन श्री माता वैष्णो देवी, तऽ पहिले बेर जा रहल छियै ने? हाँ हाँ, पहिले बेर। ओ तेरी में झूना लाल जी। हाँ हाँ। बाप रे भाई, ये देखिए हो पूरा एकदम कहाँ आ गए हैं आप, वो कहाँ जा रहे हैं? अभी तो आए हैं आगरा आए हैं। ओ आगरा आए हैं अभी? हाँ, हाँ। और कहाँ जा रहे हैं आप? आप जाएंगे कहीं मॉल में घूमने के लिए। वो आगरा आए हैं, देख लीजिए आगरा में जो है सो झूना लाल जी हैं। और ये आगरा में कहाँ है देख लीजिए, फूड किंग प्लाजा के पास में है ये। और देखिए कार से ये आए हैं आगरा, क्या देख लीजिए, देख लीजिए कैसा जगह है। देखिए झूना लाल जी कितना बड़ा है ये बना हुआ। और बड़ा है, बड़का एकदम बड़ा है, घूमने देख में लीजिए। खूब मन लगता है। कितना बड़ा बना हुआ है। और यहाँ पर में जो है सो हम सभी आदमी अभी आए हैं। हाँ, और सब चीज मिलता है। झूना लाल जी जाएंगे चाय पीने के लिए। हमारा देख मन ली- फ्रेश हो जाएगा चाय पिएंगे। देख लीजिए, चाय पीने के लिए झूना लाल जी जा रहे हैं। कहाँ जाएंगे? देखिए हर चीज़ का दुकान अंदर में है। क्या लीजिएगा आप? चाय पिएंगे सबसे पहले। चाय लीजिएगा? हाँ, हाँ। अच्छा, चाय पीने के लिए भी चलेंगे। देखिए ना इधर हर चीज़ का है दुकान, सब चीज मिलता है। देखिए लीजिएगा ये डब्बा क्या कि चाय पहले पीजिएगा? ये चाय पिएंगे तभी सब लेंगे। चाय क्या है? भेलपुरी, उबला चना, भींगा चना, सब तरह का यहाँ मिलता है। और देख लीजिए कितना गजब वैरायटी है। झूना लाल जी पहले आए थे यहाँ पे? हम तो कभी नहीं आए थे, प्रथम बेर आए हैं। पहला बार आए हैं ना? हाँ। निकले, लिफ्ट हाँ। खुल गया। झूना लाल जी जाइए, जल्दी जाइए आप, जाइए जल्दी जाइए, आइए जल्दी आइए सब आदमी। आदि तालुक दोनों आ चुका है। बंद हो गया लिफ्ट। और झूना लाल जी कैसा लग रहा है लिफ्ट में? ये बढ़िया लग रहा है, एकदम ऊपर जा रहा है आराम से। देख लीजिए हम चारों आदमी हैं इसमें लिफ्ट में। और लिफ्ट जो है अब खुलने वाला है, देखिए खुल गया। चलिए जाइए, निकलिए जल्दी। देखिए फर्स्ट फ्लोर था नीचे और ये है सेकंड फ्लोर। सेकंड में आइए हम लोग। देखिए झूना लाल जी जो है सो ऐसा नहीं खुल रहा है इनसे। देखिए कितना अच्छा है जगह, है ना? आइए बैठिए। बढ़िया एकदम सजाया है एकदम। हाँ। नमस्कार दर्शक बंधु, अखन हमरा घूमे के मौका मिलले हन ई सर के साथे वैष्णो देवी हम अखन जा रहल छी घूमै ले। हमरा बहुते दिनसँ शौक छलै वैष्णो देवी जाऊँ, हमरा मौके नहि मिलै छलै एहन। एकाएक हमरा मौका मिल गेलै सरके साथे, सरेके साथे अखन हम जा रहल छी वैष्णो देवी। दर्शक बंधु, काम काज तऽ हमेशा होइते रहै छै, लेकिन भाग्यवला ओ लोक होइ छै जकरा वैष्णो देवी धामके दर्शन करऽके मौका मिलै छै। हमसब वैष्णो धाम, वैष्णो देवी धाम जा रहल छी और माताके दर्शन करऽ। अहूँ सब कमेंटमे जय माता दी जरूर लिखब। झूना लाल, हम और हमर परिवार के लोग सब छथिन। कितना अच्छा यहाँ मिट्टी के प्याला में सजा हुआ है। लीजिए टोकन लीजिए, जाइए दे आइए। झूना लाल जी चाय के लिए दिए हैं ऑर्डर। ना ज़्यादा मीठा तेज हो, ज़्यादा मीठा नहीं करिए। झूना लाल और ये हमारे पीके साहब हैं, यही गाड़ी को अभी चलाते हुए आए हैं। हम लोगों को मंजिल सफ़र तक यही पहुंचाएंगे। और ये देखिए चाय का कितना अच्छा सा ये जगह है और साथ में बैठने उठने के लिए कितना बेहतर जगह है। देखियो जगह तो बहुत सारा होइ छै, लेकिन किछु जगह एहन होइ छै जे मनमोहक होइ छै। और ई जगह बहुत ही शानदार जगह छै, बहुत ही सुंदर जगह छै। और देख लियो कतेक सुंदर से एकरा सजायल गेलै हन। लाल जी, हाँ। चाय बेच रहे हैं? चाय बेच नहीं रहे हैं, खरीद लिए हैं। खरीद लिए हैं? हाँ। अच्छा, देख लियो स्पेशल चाय छै, मिट्टी के बर्तन में लियो चाय, अहूँ लियो। हाँ, देख लियो झूना लाल जी चाय के चुस्की लऽ रहल छथिन, चाय पी रहल छथिन। आइयो गाँव के चाय में आ एतुका चाय में कते के अंतर छै? एक एक तो पर बहुत के फर्क छै। बहुत के? हाँ, गाँवमे मिलै छै 10 रुपए, एतऽ मिलै छै तऽ 60 रुपए पड़ै छै चाय। बुझियौ, यानी गाँवके चाय 10 रुपए आओर इएह चाय एतऽ जे छै 60 रुपए। आब बुझि लियौ तऽ केना नहि रहतै? आब एतेक जे सजायल छै, एते अहाँके एसीमे, एते फैसिलिटीमे अहाँ चाय पीबै, आँय, तऽ ओ तऽ कनि महंगा पड़बे करतै ने सरकार। झूना लाल जी चाय पी लिए? हाँ, चाय तऽ पी लिए। अब चलिए जो है नीचे देखते हैं और भी कुछ नया नया चीज सब। हाँ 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 लिफ्ट, लिफ्ट का वो बटन टिपिए। हाँ, बस छोड़ दीजिए। खुल गया है लिफ्ट का ये। जाइए। हाँ, अपने आप बंद हो जाएगा। हाँ, क्या नीचे का दबाइए? कौन सा बटन दबाइएगा आप? अब ई दबाने नहीं चाहते। ए, नीचे का दबाइए ना। अगला। जा रहा है, जा रहा है, जा रहा है, छोड़ दीजिए। देख लियो, हम और झूना लाल जी लिफ्ट में थे। झूना लाल कोन बटन के टीप देलकै, कहाँ जा रहले हम। देखो, खुल, देखियो, बुझाय खुलते यो। कहाँ खुलि रहल छै यौ? रुकि गेलै। नीचा के दबेलियै अहाँ? ई कतऽ के दबेबै यौ? हैं, नहि, ग्राउंड। जी के मतलब ग्राउंड भेलै यौ। आब नीचा जाइए। देखियौ, चूना लाल जी दबेबे नहि केलखिन आ तखन से ठाढ़ छलखिन हँ लिफ्ट मे। आब देखियौ, गेट खुलते छै। जी के मतलब ग्राउंड आ वन के मतलब जाओ, बाहर जाओ। और देख लिअ, मॉलसँ बाहर आबि रहल छथिन झूना लाल जी आ बाहरके सबसँ खूबसूरत नजारा देखियौ, कते नीक छै एतऽ। जे हाईवे, ई हाईवे के बगलमे छै और जे भी हाईवे पर मे गाड़ी वाला सब जाइ छै, देखियौ, गाड़ी लऽ कऽ कोइ एलै, एतऽ रुकल आ ओहिके बाद जाकऽ फेर एतऽ विश्राम केलक, खेलक। कथी बेच रहे हैं? चना जोर गरम, स्वीट कॉर्न। चना जोर गरम। गरम आदमी। देखिए, चना जोर गरम। बिहार में तो ये बेचारा चना जोर गरम कभी खाया ही नहीं है। किसको कहते हैं चना जोर गरम? थोड़ा दिखाए तो, किसको कहते हैं चना जोर गरम? कुटा वाला। अच्छा। तला ये हुआ। अच्छा, ये क्या है आपको? चना जोर गरम? हाँ। ये चना का क्या है? कूटा हुआ है? हाँ, पहले बॉयल होता है, फिर उसके बाद दाबा जाता है, फिर सुखाया जाएगा, फिर तलाया जाता है। और ये खाने में कैसा लगता है? अच्छा लगता है। खूब टेस्टी लगता है। कैसे खाते हैं इसको, किस तरह से? इसमें टमाटर, प्याज पड़ते हैं, मसाले पड़ते हैं। ओ, तब ये खाते हैं। कैसे है ये प्लेट? 70 रुपये प्लेट। 70 रुपये प्लेट है। एक प्लेट दीजिए झूना लाल को। झूना लाल जी, आज ये खा के देखिए, एक नया चीज है ये, अद्भुत चीज। चना जोर गरम इसका नाम है। टेस्ट कर। इधर आइए। गांव में कभी खाए थे ये चना जोर गरम? गाँव में तो हम कभी नहीं खाए थे। चना गाँव में नहीं, आप गाँव ई नाम सुनते थे गाँव में। ओ, गाना में सुने होंगे, चना जोर गरम, चना जोर गरम, बाबू में लाई मजेदार आ क्रांति में। हाँ, क्रांति में है चना जोर गरम, है ना? तो आप गांव में जो है चना खाते होंगे, सूखा चना ऐसे ही 5-10 रुपए का, लेकिन ये एक अलग सा है। इसको देखा जाए और देखिए, ये क्या है? ये इसको ये ई मकई है। कौन है? भुट्टा। ओ, इसको मक ए, ए, भुट्टा मतलब उबाला हुआ है ये। हाँ। ये उबाला हुआ है। इसको नींबू मिर्च सब दे के मतलब ये देते हैं। ये कितने का है? वो भी 70। हाँ? 70 रुपये। 70 मतलब 70 रुपये का। जी। जकरा अपना सबके गाँवमे मकइके बाइल 5-10 रुपैआमे दऽ दै छै आ एतऽ 70 रुपैआ छै, किएकि जगह चेंज भऽ जाइ छै ने। आब एते बड़का मॉल छै, एहि जगह पर मे तऽ कोनो भी चीज कनि महगा रहबे करतै। आब ई मकइके बॉयल कऽ कऽ छै। मकइके बॉयल कऽ कऽ एहिमे नीम्बू, काला नमक सब मिला कऽ आओर बहुत टेस्टी बनै छै। तऽ आब कतहु भी अहाँके 10-20 रुपैआमे देत, लेकिन ई जगह जगह भी तऽ छै अपना आपमे। आब कोनो जगह जे चाय 10 रुपैआके दै छै, तऽ आब ई जगह परमे 50 रुपैआके छै, 70 रुपैआके छै। जगह जगहके फर्क छै। आओर हमसब कनि अलग टेस्ट लै दुआरे एकरा देखै छी, चना जोर गरम केना बनि रहल छै। ई पड़तै ई। हरी मिर्च डालूं? हाँ, डालिए, हरी मिर्च भी डाल दीजिए। झूना लाल जी, बिल्कुल खा के एकदम अच्छा लगेगा आपको एकदम। देख लीजिए, करकदार बन रहा है। जखन ते लिया मसाला, मिर्च, धनिया, गरम। ये क्या है डब्बे वाला? ये नींबू पानी। नींबू पानी, खटापन बनाने का। देख लिया। और देख, स्कैन से एकरा पैसो दिअ पड़तै। 70 रुपया। लिअ झूना लाल जी जे छै से चखि रहल छथिन चना जोर गरम। केहन लागल झूना लाल जी चना जोर गरम? बढ़िया लगलै चना जोर गरम। बहुत टेस्टी छै। बहुत टेस्टी। हँ हँ हँ। देख लियौ ई हँ, हँ। कते टेस्टी एकदम चना जोर गरम बनबै छै। अपनो इम्हर रहै छै ओकरा भूजा कहै छियै, लेकिन ई सब एगो अलग चीज बनबै छथिन। और ई जगह पर मे देख लियौ एहन जगह छै, जगह भी कते खूबसूरत छै। बुझा रहल छै कि बम्बई दिल्ली मे हमसब छी। आ वाकई एतऽ से दिल्ली नजदीके छै, आगरा से दिल्ली तऽ नजदीके छै। यहाँ से ताजमहल कितनी दूरी होगा? ताजमहल? ताजमहल होगा वही 250 के करीबन। 250 के करीबन। देख लिअ तऽ हमसब आगरा ताजमहल के नजदीके में बस छी। सावन के महीना चलि रहल छै, कवरिया भी पीछे सब छै, लेकिन ई कवरिया देवघर नहि जेतै, ई कवरिया सब जे छै से हरिद्वार जेतै। आइए, पानी पानी किधर है वो? आइए, आइए। छै तऽ पीने का पानी, वाटर ड्रिंकिंग। दर्शक बंधु, अखन हमसब जा रहल छी श्री माता वैष्णो देवी के दर्शन करऽ लेल कटरा जम्मू। तऽ अपन दरभंगासँ बाई रोड हमसब जा रहल छी ओतऽ वैष्णो देवी। तऽ एहि बीचके जे भी जगह हमसब जायब हर जगहके ब्लॉग देखायब, झूना लालके देखायब जे पहिला पहिला बेर। अहाँ पहिले गेल छियै, आयल छियै कतहु की? नहि नहि, हम कहियो नहि गेल छियै। जते बेर हम सोचलियै से जायब वैष्णो देवी, मौके नहि मिलै छलै। एहि बेर हमरा केनाहितो मौका मिल गेलै, तेँ ओहि जगह पर हम जा रहल छियै दर्शन करै लए। तऽ झूना लाल जी जे छै से आइ तक कहियो नहि गेल छलखिन श्री माता वैष्णो देवी, तऽ पहिल बेर, पहिले बेर जा रहल छियै ने? हँ हँ, पहिले बेर। तऽ पहिले बेर ई जाए रहल छथिन। आओर दरभंगासँ वैष्णो देवीके बीचमे हमसब मुजफ्फरपुर गोरखपुर सब होइत आ ओहिके बाद जाकऽ जे छै मुजफ्फरपुर गोरखपुर होइत हमसब कहाँ वाराणसी सब होइत घुमैत फिरैत ओहिसँ पूरा आगे, ओहिसँ आगे जे छै से एक दू अयोध्या रहै, से सब होइत। आओर फेर ई जगह जे छै से आगरासँ कनि पीछा छै, एहिके बाद आगरा छै, आगराके बाद दिल्ली छै, दिल्ली जलंधर अम्बाला कैंट होइत आ हमसब जे छै से जेबै अहाँके श्री माता वैष्णो देवी जे जम्मू कटरामे पड़ै छै। तऽ हरेक हरेक जतऽ जतऽ हमसब रुकबै तऽ हमसब ब्लॉग बनेबै। आओर ई ब्लॉग ई वीडियो जते ओहिमे हमसब जे बनेबै ई सब देखऽके लेल हमर सबके जे चैनल यऽ Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, ओहिके बाद मैथिली मजाक, झूनालाल ऑफिशियल, मिथिला दलान, ई सब चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब ताकि एहि सब चैनल पर मे ई नया नया झूनालाल जीके वीडियो देखऽके मिलतै। एतऽसँ गेलाके बाद फेरो जे छै से पूरा टीमके लोक सब एथिन आओर फेर हमसब शूटिंग करब। आ जेनाहिते अपने सब पहिले कॉमेडी वीडियो देखै छलियै तेनाहिते देखऽके मिलत। अखन जते गोटे छथिन सब आदमी गाँव गेल छथिन, घर गेल छथिन, सब किछु ने किछु पारिवारिको उलझनमे रहै छथिन। तऽ परिवार गाँव घुमलाके बाद सब गोटे एथिन आओर फेर जाकऽ हमसब दोबारा पुनः जेनाहिते पहिले करै छलियै तेनाहिते शूटिंग करबै। तऽ दर्शक बंधु, एहि ब्लॉगसँ एहि चैनल सबसँ अहाँ सब जुड़ल रहब आओर अहाँ सबके एनाहिते नया नया ब्लॉग देखऽके मिलत। इएहके साथ जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिली।